देखै छी अखनी तलिक एलैया जलखैया टा लए कऽ। मम्मी, पापा चलि एलियौ लए के। काटि दियौ कोदारि सँ, काटि दियौ, काटि दियौ कोदारि सँ। कथी भेलौ? कतऽ आयल छै दिन देखी तऽ अंगनामे ऐ सुतल रहै छी। इहे तऽ तब लए गेबै की काम काम करै करऽ छै। पड़त तब ने, तब ने तोरा भूख लगतौ। खेतमे जे लोक सब काम करै छै तकरा भूख लगै छै कि नहि लगै छै, प्यास लगै छै कि नहि लगै छै? दही एकरा आरके। ले हम हौ, आबै छी। खा ले। चौकी लेने आबै छियै। काहे गे घरमे एक दिन सुति कऽ तब एली लागे खाना। काम करे तब एबै की? कोन काम छलो? खाने ने बना के लागे आबै के छलै खेतमे। आधा से बेसी काम हम करि काल्हि छलियै। चलू चलू भौजी, ले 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 नाश्ता ले कर लेबै, जल्दी। जलखै खा लेबै तब काम करबै। हमरा चार गो लोटी ला दिया गया। बाप रे बाप, भूख से पेट या ना गे मम्मी, या ना मम्मी, या ना। चार गो लोटी लान गया। ये छोले तो खा फे खाल मन छी गाके काम करे ला तोला मन नहीं लागे छै गया। जल्दी करू ना, खोलू ना। जौन ए खेतमे पानि के सब जन या। स्टार्ट भेल जौन। एकटा तू बिस्कुट ला के आली खराब छोले हमरा आइ के गई दिया पुता छे गया। तोरा हम कल रोटी बना के रखा तो बिस्कुट लग के आइल हिया। हमरा नहीं भेलै मम्मी रोटी पकायल तऽ हम। बाप रे। तो कुत्ता के बच्चा, कुत्ता के बच्चा समझ लेली हम लोग के गया। कलो होइ छै कलौए जखा ने, तऽ कलो कहलो तऽ कलो आनि देलियै। भात खेबै? भात बेरत ने। तोरा बाप खाना तो कहलो कि नहीं खान तू गा खराब छोली न धोन। आइ गया, हम तऽ आटा सान के आयल छल तऽ रोटी ने तऽ बोल के भगवान बना के आई। नहीं भेलै बनायल तऽ कथी? छोली बहुत बोतल चला, आन काम ले। करबै तऽ भूख से हम लोग के अपने जान दे थे काम मन करबे चल लिया जब हम लोग के। ए, बौआ ये सुन हे पहले कर बुझि गेलै भैया आबि तऽ ओकरा पर चुगला कहै छै अपन। छोड़ा भैया, चल नहीं करे के छै। ए, ओ आना मत बात बुझली कि नहीं? आधा कल चढ़ा के कर दिया। चल। अहाँ रोपो। नहीं नहीं करबे एकटा बिस्कुट ला के आउते कुत्ता के बच्चा ना दिया। हौ, खा ले ने यहाँ, यहाँ खा ले। नहीं खबोगे? नहीं खेबो बा खराब छोली न धोन। ये आ तले करू ने, तले भैया आबि हम भैया के फोन कर छुलो कहै छै तले। कालू ने साल के कुत्ता के बच्चा समझ लेन छै अपना साला खा के मक्खी बन गेल छै। हम लोग के कहै छै बिस्कुट एकटा खा ले, बिस्कुट ये एकटा कहू खा ले। तऽ, बिस्कुट अहाँ कहै छी खा तऽ हमहूँ तऽ अहीं सुनने भोरे से काम करै छी, कथी खाइ छी हम से आबै छी कहू तऽ। अहाँ तऽ तऽ हम भूख लोग के भूखले काम नहीं करू। चल। हाँ। चल। ये करू ना, भूखले हम का करै छी तले फेर हम देब ने अहाँके खाइ ले। जाति खाना खाना खाओ छै ले। नहीं करब, भूख से पेट में एकदम लगे छै कोकची लगल छै। ए, आधे घंटा रुकू, आधे घंटा यो जो जो बाप के कहलक जो। अके बाप रे। आधो घंटा नहीं लुकबे हम लोग के, एक मिनट से लुके के ना हम काम के मत की लोग न धोन अपना खा खा के गोद लाल हम लोग के भूख से जान देथिया। मतलब खसन तऽ मुंह से बाजै छलै गिरली के या आबै जे भैया के भैया के तऽ बुझली कि नहीं? हम तो खाने के लिए ढाका मार ले न थोड़ा खराब लोग ना पर उठा दे ला। कथी मे गिराइ छै हमर मम्मी के? हँ? ए छोरा बे हम तऽ बुझली कि भैया। कथि बोल छै अपना पिया। मोटकी के हमरे भेल हमरो धक गिरा देतो, हमरा गिरा के तोरो गिरा देतो हन। हे बड़ा खसुआ अभी हम देखा दे बाबा सा। जा चुका ले उठबे के जेसीबी आने ला। छोड़ ना हम लोग के एकटा बिस्कुट गेलै कि नहीं? कुत्ता के बच्चा ना एकटा बिस्कुट नहीं आले साल के बोल से नियम कानून देखावे छै हम लोग के। ये साल एक नहीं टा बिस्कुट ले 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 तऽ धिया पुता के जे होतै से नहीं ले ले आके लगे कहल कि ना लगावे कहू तऽ। बेटे के लूर केना सिखाब जरूरी पकबे के खाना बनबे के? हां बेटा, अपन सिखबा कथि होय हेबा। कहू ना एक दिन सुत के उठलिए तब जाके एली खेत। तब नहीं कोनो बहाना मिले तो नहीं कर, नहीं कर, बुझली कि ना? मार मार नहीं कर, कहै छी हमरा के बहुत चीज में मारबी अहाँ ये। अपना देश हम लाबेन कल से भाषण करे बुझली छै। कि ना? सामने तो जराई के आबि हमरा। एहन नहीं रोपनी करे। पागल आदमी सब इंसान। आइ दिन से हमर बात टोकबो न करब शर्म आवे। जाउ ना के टोके हम अहाँ सबके पागल को काम रखबो नहीं करे हम आबि के रखै छी तऽ बस बुझै छियै। हां आइ हमरा बोझ ये हुआ त झोंक लाल छी का दी छी हुआ। मगई जोर बदल मत बदल खसबा गिरवाला में गिरा के बदल खसवा अंदर तुम बोझ एकरा भौजी श्रिया का। चल भैया एहन रोपनी हम नहीं करे के। काम काम नहीं करू, छोड़ दी छोड़ दी छोड़। एहन जाओ जगह ठोक जाओ देबो। पता है में गुमान देखा बुझली के जान के कोनो काम नहीं है के। कोई नहीं है तो ठोक सकल खेत में एबे न कर आ जानो है तोहन रोपैला जरा एगो बिस्कुट डिब्बा आनि के दै छी खाइ ला। एहने मुठर पर जन्म को राखत, एहने मुठर पर एहने मुठर खाना पर पे। यहाँ पर जन्म राखल लगे मुठर। एहने खाना पे एगो बिस्कुट के डिब्बा एक दू बजे ले जा रहल छै हन आ बिस्कुट के डिब्बा लागल बेटे केहन छौ हन एक जगह भए गेल एगो रोटी पकबै के लूरि नहि छौ हन कहन एक दिन सुति के उठले तब एली खेत हां तो जाओ हम बेटे सुते गेल ऐसे कहां कोन मतलब है कोन मतलब है ऐसा आय तो एहन खेत ए कोन बात नहीं बात बुझली के हम चीर के धरा दे कठु जा एक जोर है से। सुन की करे रे? उधर बेटा का उधर नीक नहीं कर रहल छी भौजी, अहाँ ई नीक नहीं कर रहल छी दुनू आदमी। भैया हो की भेलै? चल बेटी ना हो कते टाइम पर नाश्ता में एक टा बिस्कुट नहीं आला हो चल भौजी हम लोग का कल ये काम नहीं कल में जा चलिए तो भौजी अपने ने खेत पाले हम ऐसे ई बिस्कुट लागल छलै जखन जाइ छलै तखन दुलार फोन करिए बोट वाला काम कर भैया आबे हो त जल खैले नहीं त उठा के पटकी हमरा ए, के ना चल ल बिस्कुट लेना आबै छै मर दियो चल जान भैया ए, चल बिस्कुट खाइ छै ए, चल बिस्कुट खाइ छै मर दियो भौजी के ना अरे सर हमरा बो के कथी मानी सारे मार लिया कि अपने मौत की देश हम लाबे निकाले छा अपने ढलफला के खेत पाले हो जाके चक्कर लागू ए। मारे छे जौन जे भरि दिना बिया उखाड़े छै रोपै छै बिस्कुट लगा पेट भर छै एकरा आरके ये त अहाँ के बेटी के हम कभी रोटी बना के आब आटा सान के धोइ छै रोटी बना के नहीं लेलकै त रे रोटी के ले पकेली गे हमरा नहि भेलै पकायल रोटी। तऽ नहि भेलै पकायल तऽ एना छै ने तऽ बिस्कुट लागल हिया कथी छै ए बिस्कुट लागल बिस्कुट ए मम्मी गे बिस्कुट लए कऽ आबैया जान ल बिस्कुट लए कऽ आबै छै तोरा तऽ दौड़े क्या देबो हेतै बिस्कुट खा कऽ रोपल तोरा भरि दिन कोन गलती से कहू जाइ छी हम बना के लेने अहाँ सब रोपू ताले आब जो जल्दी जाइ छी यार जो जल्दी जा जल्दी मारि कने फेंक देलियै तऽ फेर कथी लए गेलहुँ जेहने माय तेहने बेटी भैया हो हां तो की कोन ले माछ ना तो मार दिया ना भैया बिस्कुट खा के हम रोपि दै छियै ए तू बिस्कुट खेबा हो नहि खेबै तोरा रखो जाके लेकिन भैया हे हमरा साथ जे सकल और जन के साथ एना नहि करै यहाँ लेकिन अरे भाई हम पागल छी यार हमे जे 5 बीघा खेत करे छियै सब दिना हमर माय रहे दालि भात तरकारी खुदी के रोटी दे लाल लाल बचे लाल बुझल जब भौजियो के ला दिमाग भैया नहि छै बिस्कुट जब खा ना हो। भौजी के नहि भेलै रोटी पकौल होइ छै तऽ ओ भौजी के माय बाप दुकानदारी करे छै ओकरा लहरा में खेत पथार नहीं छै बाप के हुड़िया जाने गेले खेत के मरम आ जन के मरम का एगो बिस्कुट खा के तो रोपल हाँ? सब काम का हर मात के आगे छोड़ देला एकटा तीली लीली वाली जे छौड़ी छै एकटा रोटी टा पकायल नहि छै जहने भसवाही अपना जे तेहने छौड़ी के बनेते आर पर आटो आला ना तो कैसे काटे हम टिकटॉक बनावे टिकटॉक बनावे कहै छै अक्सर टिकटॉक कहै छै टिकटॉक कहै छै ला तऽ पिटकट कहै छै ने आर ले ले खो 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 भैया आर पर देखै छलै जन रुकाबैत हमरे जन आबि रहल छै ला बिस्कुट खा न हो खा तू एगो खा अरे खा का बुझली हाँ तोरा आरके जहिना हेतौ तहिना रोपी ह बुझली हाँ रात हम देखै छियौ भूख लगल हेतौ तोरा आरके एक तो तू खा न भैया हो हम नहि खेबै हमरा ने तू हम खेबो पेट नहि भरतै तोरा आरके खो हम आबै छियौ तुरंत प्याज के आलू के चटनी राम झुंगनी परवल आर के चटनी कए के नेने आबै छियौ ना ना भैया जल्दी ना आबे करे भूख लगल छै टेंशन नहि ले तू भरि पेट खेबो आइ साँझमे आइ पार्टी देबो भैया हे जूता जा साँझ में हम नहीं आबिया हाँ आम अपना फुलवाड़ी में नहि छै सुन ने हाँ मंगल दिना बाजार जेबै ने हाँ तब आम नेने एबै तऽ दोसर दिना खियेबो हाँ ठीक हाँ ले चल